हे की कह हमर जे बुझियौ धन आ सम्पत्ति एतने भरि इएह टा घर भरि यऽ हमरा आओर कतहु किछु नहि कनिए टाके अङ्गना यऽ यहाँ तऽ तते जिद केलिए की देख कऽ हमरासँ यहाँ बियाह केलिए की हमरामे देखलिए खूबी नहि देखलिए जे हमरा एते परेशान केलिए बियाह करे पर मजबूर भए गेलिए किया एना बजै छियै एना नहि बजू ने धन सम्पत्ति कथी होइ छै कुछो नहि होइ छै कनि घोघ हटा कऽ गप करू अपनो घरमे एते सरिया कऽ नहि घोघ लेतै अच्छा अच्छा हेतै हेतै धन सम्पत्ति की होइ छै हम तऽ अहाँके देख कऽ बियाह करलहुँ हमरा देख कऽ केलिए काल्हि भने सोचबै कोनो चीज हमरासँ मांग करबै हम नहि पूरा करऽ सकबै समस्या हेतै गाम घरके लोक कहतै रे जब एहन बड़का यहाँ छलियै नैहरामे बड़ धनी घरके हमे छियै गरीब हमरा ओते सगरता छै नहि अहाँके हर चीज पूरा करऽ सकबै हमरा कुछो नहि चाही अहाँ भेट गेलियै ने बहुते भए गेलै हमरा से तऽ ठीक छै वएह वएह कहलियै तब तऽ हमहूँ बियाह केलियै कहलियै नहि जब एहन पर उतरि गेल छै तऽ नहि कोनो बात छै ठीके छै कए लेलियै तब नहि कोनो बात छै बढ़िएँ छै अच्छा सुनू ने हनीमून पर कतऽ जेबै हमसब हनीमून हँ हनीमून पर जेबा हँ हे भगवान हनीमून केकरा कहै छै कथी बजै छियै अहाँ हनीमून कथी केकरा होइ? कहै छै हम नहि बुझै छी गरीब के धिया पुता के नहि महसूस होइ छै हनीमून केकरा कहै छै कोठना छै से कोन गाम मे छै किया अहाँ पढ़ल लिखल अनपढ़ गवार नहि बात करै छियै यौ हनीमून केकरा कहै छै नहि छै था अहाँके हनीमून के मतलबे नहि था छै हमरा सबके खानदान पर परंपरा सुनू सब ने बियाह करै छै ने तऽ हँ। दुल्हा दुल्हन बाहर जाइ छै कि हनीमून मनाबै ला घूमै ला ओकरे कहै छै हनीमून बाहर मे रहै छै तऽ चलि जेबै ने काल्हि खुमा राजविराज चलि जेबै अपना आरके घुमि एबै राजविराज दोसर देश यानी कि देश से दोसर देश में घूरे छै ओकरा कहै छै हनीमून हँ जेना ऑस्ट्रेलिया भेलै अफ्रीका भेलै कश्मीर भेलै कोनो कोनो ए ओते दूरा वाला बात छै हे भगवान हो हो हमरा तऽ ई डीहो बनकी राखि देबै बेचियो लेबै साक्षाते तबो ने कोइ कते पैसा लगै छै लागै छै 40-50 हजार एहिमे नहि उठत ई घरो तरो बेच देबै तबो ने उठतै पैसा कतऽसँ ओते पैसा एतै मैं आगे मैं आगे की भेलो बारे सुनबो केली कुछो कहाँ कुछो सुनलियै या कनिया बजै छलो नहि सुनली गा नहि कथी कहै छै पूछी तऽ की कहै छौ यमना न बाहर न ए की कहै छै बैठ बैठ एहि कता बैठ की कहै छै उ से जाओ की कहबो से सुनि लही ने की कहै छौ तू अपने कह तू हम की कहबो की भेलै? की कहै कतऽ कहै छलियै हमरा कतऽ कहै छलियै की करै लए कथी ने नहि बुझलियै कहलियै की मैया तू हनीमून पे कतऽ लए जेबै सएह पुछलियै हारमोनिया आनि दे हम बुझबे ने करै छियै हारमोनिया हारमोनिया नहि मैया हारमोनिया नहि गे कहै छै एतऽ से ओतऽ अथी प्लेन पर चढ़ै छै ये गाम से अथी एहि देश से ओहि देश जाइ छै ओकरा कहै छै हनीमून घुरै लए विदेश भरबन हम तऽ कहै छियै हारमोनिया कहै छै लाबि दे बजेबै ओ नहि कहै छै तऽ काका के छलै हारमोनिया तुरंत हम लए लैतियै हम तऽ कहै छियै हारमोनिया कहै छै लाबि दे आनि देतियै तऽ अपन बजेतियै चलि जैतियै बाजार घुरै लए हारमोनिया बजबै तऽ बजबै हम बुझै छियै आगे बड़ी धनी घर के छै के कहैत रहियो ना वएह छियै बड़ धनी घर के छै गे आ ये मम्मी। झोपड़ी में सुनू ने हम कथी कहै छियै अरे नहि कर ओते धनी घर के गरीब घर में आनि दही की कहै छी ओकरा हारमोनिया नहि मम्मी तऽ हनीमून घरवाला घरवाली ने जब बियाह करै छै ने तऽ जाइ छै कि घूमै ला बाहर उ कहलियै की मम्मी हारमोनिया चढ़ि कऽ जहाज पर चढ़ै छै जहाज पर चढ़ै छै एना के उड़ै छै एना के ओहि पर चढ़ि कऽ जाइ कथी छै फील्ड पर आबै छै ओहि जहाज पर चढ़ि लै छै चलि जाइ छै ओ जहाज नहि आबै छै ओकरा एना के एना के उड़ै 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 नहि आबै छै हाँ? एहन पढ़ल लिखल छी अहाँ केहन बाप रे जहन लागै छै कहाँ कोन- बेसी कोन पढ़ल छियै बात क्लास तक तऽ पढ़ल छियै हमरा पढ़ाइ देख के थोड़ी यहाँ बियाह केलियै हमरा से कहलियै यहाँ बड़ी हैंडसम लगै छियै हमरा बड्ड मन पड़ै छी हमरा ओते सकरता छलै माय बाप के पढ़ेता हम तऽ बुझबे ने करै छलियै पहिने गरीब दुखिया रहियै तब हम केना कऽ पढ़ेतियै नहि लए जेबै हमरा हनीमून पे नहि लए कते जेबै कठिन सब दू दा तीन दा पंजाब गेलियै तऽ या तीन लाइब के घर पर के देलियै ओहिना एक अछार दू अछार पानि है तऽ घर थाले थाल उठे छोड़ दियो हे बाजारे से हम यहाँ के घुरा के लाबि जायब। यहाँ एको पैसा धरा नहि। बाजारो में बड्ड लोग रहै छै, बड़ी नीक लगैत रहै छै। हे सब चीज भेटै छै, सब चीज भेटै छै। लेबै लेकिन कोनो चीज नहि, खाली देख लेबै, लेबै पैसो रहत तब ने लेबै। हम नहि कुछो जानै छियै। 200 टका लए लिअ एकरा ननद जी। एक 200 टका मे होइ छै, 50,000 लागै छै मम्मी, 50,000। ओ बा, 50,000 कतऽ से? भैया कतऽ गेलो गे? केहन गेलियै एहिठिना रखनी, कोनो गेल हेतै। यहाँ जाओ, घर जाओ। एकदा पूछी ने भैया सब ओकरोसँ। पूछै छी यहाँ। भैया के कहब की? अच्छा, हम कहै छियै, रिक्वेस्ट करै छियै एकटा इहो इहो लए लिअ भैया हो। कथी छै रे? ई तऽ की ने की मांगे तोरा छै। लग गेल रह। कतऽ रे? ओ हनीमून कहै छै ग। हनीमून? हँ, हनीमून कहै छै, जेबै घुमै लए। अरे, हनीमून ककरा कहै छै रे? ई सब बात तऽ हमहूँ ने बुझने रहियै रे। नहि बुझना रह, हमहूँ कहलियै तऽ हमरा कहै छै जहाज पर बैठे छै एकटा जाइ चीज छै। तऽ बुझने रहियै रे, सोहाग रहै रे। हनीमून ककरा कहै छै रे? ओ तऽ हमहूँ बुझना रहियै, छोड़ा सब कहैत रहै, आइ बियाह भेलौ ने, आइ सोहाग राति हेतौ तोरा, तब हम कऽ बुझलियै। हनीमून नहि बुझना रहियै हमहूँ, आइए से कहै बुझलियै। छौ कनिया? हँ, कहै छै हनीमून कहिया लए कऽ जेबै हमरा। से कहै छौ? हँ। वाह हे, तू आब केहन धनी घर के बेटी के लाबली से ओ बात हमरो के नहि कह। हम नहि लाबलियै, ओ अपने एलै हमरा। हमरा कहलकै करबो तऽ तोरे से, हम कथी करबै? से कहलको? आनि दही कते मे होइ छै नहि। बोलबी तऽ बोलबी ना। ए गाम वाली, या या तऽ भैया बोलबै घोघतनि ले। जी अथी भैया। कथी देख ककरा से तू बियाह केलह? बहुते की समझ handsome के? छै। तै खातिर? जी। अकर मुंह देख के बियाह केलह? जी भैया। तऽ मुंह देख के बियाह केलह तऽ मुंह देख के रह ने। आब कहै छै तू हनीमून मनबै लए तऽ आब ओहि देश स्विट्जरलैंड, रूस, अमेरिका, जापान, तऽ ओहि जायके लेल तऽ रुपया चाही ने। ओ रुपया कतऽ से एतै? हमरो ओते धनिक नहि छियऽ, हमरा गरीब घर छै, टुटली मलैया छ। कहलियै बाजार ने जेबै गो, बाजार में कम लोग रहै छै। कहलियै 1-200 टका लए ले आ जो। कहै छै 1-200 के नहि हेतै, 50,000 लगतै। 50,000 लगबे करतै ने। ककरो पचास 50,000, 60,000, ओहिसँ कम की लगतै? 50-60 हजार मे हेबो ने करतै। मुँह देख के लिए तऽ मेहे पर चढ़ि लिअ, चलू। सब तोहर किरदानी छियौ। आइ यदि अपना मन से केना रहितियै तऽ एतियै ने रे कुछ मुझ रे। इएह कहैत रह, ओहिठिना करै लए पैसो कनिए मनिए देतियै, आते लफड़ो नहि पड़तियै। आब हनीमून तू कोन मून कहै छी, ओ बात हमरो के बुझल ये। ई सब बात हमरो जमाना में नहीं चले। हमर माय बाप के जमाना में की चले, चले तो रहो गे। तऽ हमरा हम कहै छियै हारमोनिया मांगै छै तऽ हम कहै छियै रौ हारमोनिया लाबि दे कतौसँ। भजन कीर्तन करतो, हारमोनिया लाबि देतो। हम कहै बुझ छै, नहि जाइ छियै मम्मी। ओना टहलै लए, तब हम अपन तू विचार कर, गार्जियन तऽ तोही छ, हम नहि। से बात बुझलियै। ओकरा कहि देख, उ ओते टाका पैसा नहि छै हमरा। यदि तोरा जेबह, तोरा बाप भाय के ओते छ तऽ तू लाबह, ओहिठाम से जे छै से काम करे लए जा। एकटा हमरा ओहिसँ नहि कोनो एतराज नहि छै। 2-4 दिना, 10 दिना रहू, अपनी लव धब छी, 10 दिना 15 दिना रहू, तब यहाँ अपना घर फोन करब, नहिरा अपना भाय बाप के कहब, पापा से हमरा 5 लाख की 2 लाख की 1 लाख टका पठा दिअ, हम गरीब घर में के लिए नहि कोनो बात छै, कतौ करितियै तऽ यहाँके पैसा लगितियै ने। लगितियै ने। ए कहबै ने भाय बाप के, कनिये दिन के बाद में तऽ पैसा पठेतै तऽ दुनू गोरा जेबै। हमरो मन कहैत रहियै चलि जेबै पर ए, लिए लिए लिए, अहाँ बेशरम नाथ बात नहि करू। कोई अपन नहिरा से कोई पैसा मंगाबै छै? छोड़ि दिअ, हम एहि में ठीक छी। हम नहि जेबै कतौ घुमै ला। जेना अहाँ रखबै तेना रहबै। हमरा नहि छै कतौ जाइ के। ओते ने खिसियाबह। खिसियाबह नहि। सबसे की छै जे परिवार सब कोइ मिलकर रह। बियाह केलह, शादी कए के एलह, तकर दुख हमरा सब परिवार के कोनो ने छै। लेकिन तोहँ जे ठीक छै से से रह। नीक जकाँ से रह। यहाँ टूटले घर छै, टूटले में रह। हमरा झोपड़िए छै तऽ हम मकान कतऽ से खोजबै? जब भगवान मकान नसीब में हेतै तऽ हेबे करतै। ले ले, हेतै भैया, हेतै। जहाँ छै कौन खुदी जहाँ छै सएह सब कोइ मिल कऽ खा कऽ सब कोइ हँ रहब। सब कोइ रे, ठीक से समझा बुझा के नहि अपन खिसियाइ छै भैया, ओ बड़ी अस्थिर घर छै, बजबो करै छै, हलबलिया छै, कनि हलबलिया चटना बजि दै छै। ठीके छै, हम नहि कहलियै ई घमंडी रहतै, लेकिन नहि, ठीके छै, बात बुझि गेल। ले तऽ हम आबै छी। तो तू अपने कह, तो हम की कहबै? कतऽ कहै छलियै हमरा, कतऽ कहै छलियै की करै लए, कथी ने नहि बुझलियै। कहलियै की मैया, तू हनीमून पर कतऽ लए जेबै, सएह पुछलियै। हारमोनिया आनि दे, हम बुझबे ने करै छियै हारमोनिया। ए कहबै ने भाय बाप के, कनिये दिन के बाद में तऽ पैसा पठेतै तऽ दुनू गोरा जेबै। हमरो मन के नमस्कार, हम सबके आग्रह करै छी कि हमसब ई कॉमेडी टीम, हम सबसँ आग्रह करै छी कि अपने सबके यदि वीडियो नीक लगल हैत, प्लीज अहाँ सब लाइक करब, कमेंट करब, शेयर तऽ करबे टा करब। अहाँ सबके नीक लागल हैत तऽ सब्सक्राइब जरूर करब। धन्यवाद।